से जते कमा के दै छै सब तरकारी हमरा बेटा हम के लेबै खैली तऽ रहबे आ ओकर बाद जे एकर निठल्ला से छौ देखै जो छियै दुनू ने सौ देखै के केना तीनू के रहै भीख छै, नहि मांगबी रोड पर तऽ फेर कथी ले अच्छा। और हमरा आर कतऽ से जाइ छियै कि भाई कटनी बाप के बोलेलकै भाइयों के बोला के रखने छै आ भरि भरि थारी बपटूरी बाप के खिलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन कान खींच के जोग की रे है हाँ अहाँके कान खींच के की है बोलू ने गे एकटा लोग है से एकटा राखै छै भाइयो भाइयो के बोला लेलक बापो के बोला लेलक अहाँ करि करि के दियौ हुड़त छोटकी की करिए ओना कऽ कहलिए जनमल बा डाहीके जे बाप अइलै तऽ दू दिन रहलै तऽ चलतै आ रहैत रहैत आब महीना लगेले होइ छै आ तब ई की केलकै हन भाय कटनी भाइयोके बोला लेलकै आब दू दू के बैठा कऽ तऽ खिबै छै लगै छै बापके जे छै से होटल चलि रहल छै चलैया तब ने अच्छा कम से कम छोटकी माय, बहू के तऽ खाना हमर बाप भाई हमे के जे जे बनायब। जरै छियै अगर अहाँके बाप भाई के कुछो मुसीबत हैत ये अगर बेटी के पास जाके बैठल रहतियै तऽ अहाँ एना करतियै अहाँके बाप भाई सुनियौ, एना नहि करतियै जनमल डाही कथी हमरा बेटीके मुसीबत हेतै गे आ कथी जे छै से हमर से जे छै से ओतऽ जेतै बेटी लगन जाकऽ आगे जनमल बा डाही एतेक दिना से बेटी लगन रहै छै बाप गे आँय बापके उपाय नहि छौ भीख मंगा के खल्ला कथी उपाय उपाय सब कुछ छै माय एहिठिना बेचारा दुई गो रोटी खाइ छै तकरा खातिर एते उल्हना मारै छै दुइये दिन टा- राति ताना दुइये टा मारै रोटी छै, खाइ छै आँय? रोटी खाइ अखन जे छै से सुन पहिले आइ पाँच आदमी जे हमरा घरमे खायत आ से ओ दुनू जे छै से खाइ छै भरि भरि थारी भीख मंगा जे छै से एते राशन देखियौ हमरा घरके कोइ पेटे बराबर नहि खेतै पेट से बाहर तऽ नहि खेतै आइ पेटे हमर बाप बराबर भाई नहि। एहिना छै तऽ अहाँ सबके तऽ एते अथी कहबही करै ने। छियै तांडव मचबै छियै छओ महीना दुइये पर टा साल रोटी भरि पर खाइए। आबै छै तुरंत तुरंत हुड़ैया छओ महीना साल भरि पर आबै छै लोक घंटा दू घंटा रहै छै एक दिन रहै छै ई कोन भेलै जे महीना महीना दिन अड्डा गाड़तै नहि कथी छी? अगर अगर ई छोटकी छै आ छोटकी के भाय आबि कऽ एहिठिना हमर रहतै भाय तऽ एकरा कथी कुछो नहि रहत? कहबै हमर भाय छोटकियो भाय आबैत रहै छै घूरि फिर कऽ हाँ? छोटकी के भाय आबै छै तऽ ओ घंटा दू घंटा रहै छै आइ तक कतनो कहबै जे बौआ के नहि खा लिअ तऽ नहि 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 माँ हमरा पास टाइम नहि छै अच्छा ई बताबू तऽ माय अगर दुनू पुतोह अहाँके नहि देखत तऽ अहाँ आ बाबूजी दुनू मिलके अगर चलि जायब अपन बेटी कने रहब तऽ की नतीजा से हैत केना देखबै से हे अहाँ नहि देखबै भचिया। अहाँ नहि देखबै तोरे हम तऽ भीख देखबे करब। मंगा बाप ए, नहि जे ई छै जेना सब बेटी बोलै लग छै घुरि कऽ पच्छिमा से घुरि कऽ से नहि होइ छै हमर भाय बाप आबै छै ने तऽ एक लोटा पानिओ ने पी तोहर भाय बाप केना टांग बिथार के एते खाइ तू हमरा गिरल समझ रहली गे आइ भीख मंगा बाप आबै छौ तऽ ओकरा फरिया कऽ कहिया नहि तू कभी जाय ला नहि कहबी तऽ ओकरा हम जे छै से एहि बेर नहि आइ माय बढ़िआँ से देखियौ कहै छी अहाँ कुछो न कहबै देखियौ कते खाइ छै एतने तऽ खाइ छै ने चुप। हँ एतने टा खाइ छै टाइमे सब मिनटे टोला मिनट मोहल्ला के लोक हमरा नहि रास्ता टोला मे चलऽ मोहल्ला के दैया। बात पर नहि अहाँ ई छोटकी के बात पर एना करै छियै ने हमर बाप भाई हमे एना कोन नहि चीज करै करै रहियै एते कथी दिना रहियै एते तऽ दिना सुन खाना बनबै नामे तक तोरा के कहै छी हमरा सले नहि यऽ रग टूटि गेल हन। हम जे छै से एते गो हमरा डाँट टूटि गेल नहि तऽ जहिया ई से गिरलहुँ बताबू डाँट टूटि गेल आइ गाड़ हमर लऽ कऽ हम जे छै से आइ खाना हमर बनबै बाप छी भाई एहिठिना अयलै तऽ मतलब कि छोटकी नहि बनेतै खाइ लए तऽ हमही बना बना कऽ दै छियै तऽ आइ ई सबके जानवर भीड़ बाप पड़तै ई सब बनबैमे। बात नहि समझ रहल छै ई हमर भाई बाप भाई एलै तऽ हमही बनेबै खाइ लए गला छोटकी नहि बनेतै टोला मोहल्ला के सब कहैत रहै छै जे ललमुनिया ई कोन मतलब भेल जे समधी देखै छी की बात छै जे एक महीना से एतै यऽ आ ओतऽ तऽ ओतऽ अहाँके पुतोहु के भाइयो जे छै से एतै पुतोहु के रहैया की भाई भेलै? के बात घर छोड़ू। दुआर नहि छै सुन कहै छै जे घर दुआर ओतऽ नहि छै कि कोइ जे छै से कथी कोनो घटना भऽ गेलै हन ए कोन रानी सब पेट खोकी सब कोई कुछो नहीं कहलक या ई सुनलियै, छोटकी गारि चढ़बै सुनलियै। या देखै छियै? अगर केकरो साँप बेटा के गारि देबही तऽ मुँह मे के लाठी मे भऽ अहाँ के किए लागे अहाँ के किए लागे कोई केना नहीं लगतै? बजै छै अहाँ बजै छियै अहाँ के ई जे सुनै जहिया से छियै ने, बियाह करि सुनै गेलै ने छियै, छोटकी देखै छियै। तहिया से हमरा देखै लए नहि चाहै छै हमर भाय बाप के नहि देखै लए चाहै छै नहि तऽ इएह भाय बाप अहाँ के रसगुल्ला लागैया वएह हम पुतोह लड्डू लागै रहियै आइ आ आइ कुछो नहि आइ लागै छियै आइ बुझलियै आइ अयतै तऽ आइ हमही रहबै घरमे तू इएह रहतै आइ केना कऽ जे छै से हम खाना हम बनेलियै हन आ केना तू खाना जे परसि कऽ दिहऽ जनमल बाटे आबऽ दे आइ आबऽ दे आइ आबऽ हमही कथी एतै दैयै आबऽ दे हमहूँ परसि कऽ देबै खाय लए बुझलियै कि नहि सुनलियै हमरा किछो नहि कोनो टा फुराइ करू सुनलियै परसि के जे खाय ले अहाँ दियौ बना बना हुड़ा तू तऽ तेहने छै हमे हमे नहि बनायब जब तक ओकर भाय बाप एतऽ से नहि जाय हम हमे अकेला तब खाना तक नहि बनबैत बनायब। रहै छियै। नहि तऽ ओकर बुझै छी भाय बाप जे के माय नहि तऽ के ओकर भाय आइ- बाप के भगू तब हम बनायब साउस के डाँट टूटल यऽ आइ जे साउस के- ये भगेबै ओकरा ओकरा रास्ते से ने साउस भगेबै के डाँट टूटल है ने तऽ दही हुन बना के आइ कहियो हम सबके नौकर नहि छियै अपना लाज है एको रत्ती, अच्छा जो ओकर भाय बाप जो छै। ओकरा हमरा की तू सिखेबे हम अपने सिखल छी आबै छै तकर बाद फरिया देबै जो फरिया लेबै देखै छियै भोजन भात बनलै हन कि नहि। नाको दम जे छै से हमरा निकलि गेल एक रत्ती ने बुच्ची बात गे बुच्ची हँ कनि कथी बाहर कहै आउ। छौ? देखक हम तोरा नहि बजेलियऽ हम अपना बेटीके जे छै से बजेलियै कनि जा आ कहिया जे गति जे बाबूके कनि बाबू की कथी भेलै बाबूजी अरे एलही हँ आ खाना नहि बनलै खाना बनि गेलै अबेर भए गेलै आ भूखो बड़ जोरसँ लागि गेल हाँ एकदम गरम गरम खाना बनले आ लरम लरम हाथसँ छौकले खाथिन आ धिपले रहतन मुँहमे हिनका सबमे जी जी एना एना दाँत किच किच किया बजै छथिन सहिए बाजि रहल छै हानि वाला हानि ला बोलै छै पेट वाला पेटू ला मोड़ै कोन छै हानि के लिए हम कतौ चोरि के लिए आ चुप रहू बाबूजी चुप रहू सब्जी बनल छै कनि भात चढ़बै छियै बुझलह हँ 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 कनि तू आराम बैठ हम तुरंत बना हे, सब्जी बनल छै हिनका तऽ हाइने नहि होइ छनि एको रत्ती जे बेटी ई बात कहलकै तऽ चूरू भरि पानिमे जे छै डूबि कऽ भए से जाइ छै। किया बनतै? ठीके तऽ कहलकै सब्जी बनल छै भात बनतै एगो दूगो हँ, तरुआ लिअ। तरकारी बना सब अहाँके तऽ सब्जी दऽ बेटी देलखिन बनेलक यऽ। आँय कि बाप वाला हिनकर होटल चलै छै कि हिनकर वाला होटल चलै छै जे भले कि एक दिन दू दिन जे छै सहिते बेटी लगेत रहतै एहि कमाए- आ कनि अड्डा जे गाड़ि कऽ रखल छै का पतता कमाए के समझी नहि देलियै तऽ हिनकर घर जे छनि से हमरे जमाए पर चलै छनि हँ। हम जमाए के अन्न खाइ छियै हिनकर अन्न नहि खाइ दैया छियै गे दैया यानी कि हमर घर जे छै सुनलियै ने जमिया पर यानी कि हमर जे छै से बड़का बेटा पर चलै छै। हाँ सब कथी पर आ चलै छोटका छै बेटा खबरदार केना बुढ़िया नाचै छै, खबरदार केना नाचल अगर ई बाजे बाजल तऽ हम जी पकड़ कर छाउर लऽ कऽ सटाक सन खींच से केना किया नहि करतै? हमरा- अहाँके बड़का बेटा पर घर चले हमर बेटा छै ने हमर घर वाला जे चुप, ने चुप, छोटका बेटा चुप, सुतल चुप, बैठल रहैए हाँ तऽ बैठल नहि रहै छौ कथी करै छौ सुतल बैठल नहि रहै छौ, सो की सो करै सो छौ? समझी ई बात हम पहिले हमर बात सुनते ई बात के बजै छै के बजै छै जे के जे छै से बहिनके अगर सार कमा कऽ दै छै तब सब बोलै छै बाप की जे हमर बेटा कमा कऽ ई घरमे चला रहल छै हमर बेटीके परबस्ती कटै छै छी आ हमरा बेटा पर ई एलखिन जमाए के होइ छै जमाए बेटा नहि होइ हाँ, छै बेटा नहि आ छै। जँ हिनका विपैत हेतनि तऽ हमरा एहिठाम नहि जेथिन हाँ। हमरा जे किछु विपैत हेतै तऽ हिनका एहिठाम नहि बच्चर जेथिन हाँ, खसै सरकार का भगवान न चाहा जो कुबर उगा देलक और धरती में सटा ज्यादा देलक। के सकतै तैसे खबर तू चुप रह न अगर हमर बेटा कमा रहल छै यानी कि हिनकर जमाए कमाइ छै तऽ हमर घर चलै छै हाँ चलै छै हमर तऽ ठीक छै हमरा बेटाके अहाँ जे छै से लऽ लेथिन अपना जमाएके आ बेटीके लेथिन सब दिन घर जमाए भऽ कऽ ओतै रहथिन रहबो एक दिन अगर मुसीबत एतै तऽ उ एहिठिमा से न होतै एहन तऽ बात रहबो। नहि तऽ रहबै, किया नहि रहबै? आँय? हिनकर जा, बेटा रहऽ जा, चाहतनि तऽ रहऽ। जा, तू जा ने। लेकिन कहैके मतलब बेटी ओहिठाम बाप नहि हेतै इहो संतान छियै ने बापके विपैत हेतै तऽ बेटी नहि देखतै ई देखलखिन अच्छा। हिनका बाप नहि देखैत रहलै सुनो कथी ने भेलै? ओ, तू जा ने तू जा ने हम भात बनबै कथी छी तू भेल जा ने छनि छोड़ो अखन जे छै से कोन बेमारी भेल लकवा धरलकनि के टाँसी भऽ गेलै लकवा तोरा धरल कोठली हम भऽ गेलै तोरे धर टाटी पकड़ने तो कुबरी बच्चा कहीं खसै जे खा खा कऽ जे छै से कुर्सी मोट क्या भेल बढ़ा दै छौ हाँ ई हे या हे ई नहि, पीछे नहीं जेतै अहीं कुल बचनी छियै हम फेर जल्दी जल्दी जे छै भात आ तरुआ सब दू चारि गो जे छै ते बेसी नहि कनिए हाँ। हम फेर अबै छी हम हाँ हाँ आब आब हम बनबै छी बनबै छी अगे मौगी ई पहिले कह तोरा बाप के भीख मांगा के नजर में हम जे छै से कुत्ता कुत्ती छी भीख जे कहै छै मांगा, भीख झाँव झाँव मांगी करैत करै रहै छियै। के एहन बात बजलौ तऽ झौं झौं अहाँ सब करबे करै छियै झौ झौ नहि तऽ करै कहै जे छै से ओकरा हम आब लगा दै छी हम तोरा आरके बात बने रहब हटू हमरा बनबै लए दियौ खाइ हट सब्जी कथी सब्जी उठा के घर पर खाबै दीदी गे किया रखै गे छै दीदी, हेलो खाइ लए रे बौआ बस कनि बाकी रहि गेलै नहि बनलै हाँ, बनबै बड़ी छै जोर से भूख लागल छै ने बाबूजी के भूख लागल छै पेट में जे छै हां कुछ भी भेल छै पूरा एक टपिया आगि लऽ लिअ आ मुँह दऽ कऽ ढारू आ पेट में जे छै से तुरते आगि बुता जायत से किया ढार हे यौ माँ जी अहाँ हमरा क्या बाजै छियै सहिए बाजि रहल छी हम अहाँ हाथ में आगि थोड़े लागल आयल छी हैं? खाउ खाउ करैत रहै छियै हम तऽ अपना दीदी लए आयल छी दीदी लगे दीदी लगे रे दीदी लगने छै भूखल खानदान के बाप के तऽ जे छै से रुपया छै बाप के होटल छै अहाँ कुछो बोलबै ने तऽ हमरा फरक नहि पड़ैया हम ऐं? खेबे करब खेबे हाँ करब हाँ एगो खाय खाय के थकल हन एगो अरे दिन मुँह खाय खोलि कऽ कह ने रे अरे उ ओकर सिया कमबै छै सुनू रे ने, सुनू। एकर बुढ़वा कमबै छै रे आँय? आइ हमर जकाँ से नहि कमबै छै। आइ जकाँ हमरो मे खम करै हम खाइत रहै छी भूखल खानदान के एगो भीख मंगा खा खा करैत गेलै हन आ दोसर भीख मंगा अयलै बाप के होटल चलि रहल छ तऽ की दीदी की बोलै छौ गे? तू कहै छी जिया जी के तऽ सब कुछ चलै छै जिया जी कमा के सबके चलबै छै मांगा तऽ ई बुढ़िया की खो खो करैत रहै छौ अरे ओहिना आदत भऽ गेलैया डेली के कथी आदत खो खो भऽ गेलै? करैके। आदत भऽ एना गेलैया। सुन जब तक खो खो नहि करतै जहिया से तोहर बाप एलहुँ तहिया से हमरा जे छै से पेट के माथा भात पानि नहि बाप पचतै रे। एना सुन ने बाप, रे अहीं पिया लिअ। जनमलवा डाही तैने एक बेर नहि ए बात हमर सिया पर छी तोरा आर के हमर भैंस सिया पर, पर गे, आ बेटा बुढ़वा हमर- जे छौ बुढ़वो के इलाज जन्मा जाति के जे होलै पहिले से दऽ सब गेलियै, जन्मा के पहिले दऽ गेलियै तब एली सुनरा कऽ हाँ जन्मा हे के माँ जी यौ अहाँ जते बोलै छियै हमरा पता अहाँके केना हमरा अहाँके अपन पति ओ प्यार छेबे नहि करे, पति से हमरा नहि बनै छथिन। अहाँके हमरा पास हमरा फैसला कोन करै मतलब? बुढ़वा देखै नहि छी बेड पर पड़ल छै। जान जान, बुढ़वा के सेवा करू गो ने, जान। मैं एक भाई खाना बना, हम आबै छी। हम बनबै छियै, तू टेंशन नहि गजब हम खसा दै छियै। हट, हमरा खाना सब नहि छू। जनमलबा दही भाग के एकटा बर्तन नहि छू सकै छै। बाप के कहबही समझा बुझा कऽ, लोक रहि देखै छै दोसर पुतोह के आबै छै घंटा हाँ, 2 घंटा एक दिन हाँ। रहै छै। ई कोन भेलै जे अड्डा गिरा देलकै हुनके? अड्डा भीख उपाय नहि अच्छा छै। जिंदगी भर के अड्डा गड़तै आ तऽ रहतै तऽ हमर बाटी लऽ बाप कऽ दऽ भाई। दही। कथी लए? भीख मांगि कऽ कते भीख? दही दे हो राम दिलई दे सुनू हो राम। सुनू, हमर बाप भाय भीख नहि मांगतै हमर आ नहि हमर से। एना करू अहाँ, आ ई जे निठल्ला एकर घरवला हमरा यऽ निठल्ला से हमरा काम नहि नहि करैया कहि से समझ गेलियै? एकरा पकड़ा हाँ। दियौ भीख मांगै लए तऽ चलत। अहीं जब हमरा अहीं नहि जब चलत, मांगबै, अहीं जब बुझलियै? हमरा देखियौ, नहि हमरा चलत। कुछ बोलैया तऽ हम पकड़ि कऽ थूरि देबऽ करबै। थुरि देबही तोरा पेटमे, हुइर देबो। देखै बुझली छी कि नहि? मुँह के थूरि देबो। थुरि देतै। मुँह के थूरि देबो। बढ़िया से एकरा अथी कऽ देतै गै। कथी बढ़िआँ से? जनमल हम भीख मंगा के बेटी, हमर खाना पीना नहि छू दही के जतऽ से मन ततऽ भीख भाई के मंगा बाप के। अहाँके बाप हैत भीख मंगा, अहाँके भाय हैत भीख भीख मंगा, मंगा के तब ने बुझलियै रहै कि नहि? छै। आ एकर बाप भीख भाय मंगा हैत के भीख हम रहि मंगा। हमरा तऽ रहै छै। बुझलियै कि नहि? ठगुन गाड़ि के छोड़े। ठेहुन हमरा हमरा जे छै गाड़ि से के रहतै अछि ने। भागल बुझलियै? के खाना छोड़ हाँ। दै छै। राखी ने। खाना छोड़ राखी ने। जाउ अहाँ सब हमरा छोटकी पंखा खाना बना खाना गई, बना। गई। पहिने खाना पीना बना ले, तखन अपन जे हेतै से सब। तऽ एना फटर फटर बाजिते रहै छै। बुच्ची छियै गै? ऐ बुच्चा बुच्ची वाला। कने बाहर आ। खबर तऽ ज्यादा बुच्चा बुच्ची सब प्यार यऽ तऽ आराम से जे छै से अपन रास्ता नाप। हाँ बाबूजी। अच्छा, हिनका एते देह किया जरैत रहै छै? सहिए जा रहल छै। आँय? आब जे छै से तरवा से लऽ कऽ नाक से ऊपर तक निकलि गेल छै। सबटा हिनके करऽ पड़ै छै। हिनके जे छै से फोरन तेल आ जीर मरीच लगै छनि। हँ? ज्यादा हमरा फोरन- जमा के किछो नहि छै। हाँ। फोरन तेल जे करे के छनि ई अपना उठा जोड़े हमर से एगो काज करैत फोड़े ने ई सब। ई तऽ जमा के कहथुन ने। चुपचाप हँ, हमरा पर जे दाँत किचै छै से कहथुन, जे हमर जमा कहतै से हम करबै। बाबूजी। लथी चुपचाप जही रास्ता से एलखिन, आब आब एतऽ रहै के कोई रहै आब से तऽ हमर बेटी कहतै, हमर जमाय कहतै एकर तखने। रहै ओकरो तऽ अधिकार छै कि ओनाही छै, कोनो अथी छियै थोड़े। बाबूजी, ई ई सब ना ई जे छै ई ई तिल बिछनी माथा पर चढ़ेने छै। ले ज्यादा बेटी मतलब बेटी अथी कि करै छै, एना आराम से सुनू। लऽ कऽ जो। मतलब कि घर से निकाले के छै हमरा अहाँ सबके तऽ अहाँ हमर सामान तमान लऽ कऽ देलियै हैं? गई, ई कथी छै? केना नहि मतलब? देबौ? बाप तोहर प्यारा छौ आ बाप के तू प्यारा छी। हाँ, हमर तऽ आराम सैनो से प्यारा जे छै से छै। लोक, हाँ। आ तोरा आरके तोरा आरके मुँह पर थू थू करि देबै। हे, थू थू हमरा हिनके टा एगो थू तो जे छै से- हिनके टा अधिकार नहि ने छनि, हिस्सा सबके होइ छै। ई सीधे निकालि तू निकालि हमरा ने। से तुरते चलि जेतनि। अगल बगल के आँय? लोक नहीं कहे, नगर के लोक ठीक है, दोसर जगह आबि कऽ दोसर ढिबार नहि गिर सकै छै। ज्यादा अथी बलखिन तऽ बहुत खराब भऽ छै। बहुत आब खराब हमरा भऽ जे छै जेतै। से धिपले जे छै से कड़ाहियो खुआबै छै, धिपले इएह कड़ाही लऽ कऽ चाइन कथी? हम तऽ नहि किछो करबै। आ निकल, आ निकल, निकल, कहे निकल। हाँ, दुनू टा के निकलू घर से, बुझलियै? बाप नहि तऽ गाम घर के हम घिना देब। घिना दियौ ने। बुझलियै? तोरा बाप के मुंह में जे छै से कने जेने गेली से बौआ करियौ। रे? आँय? तोरा बाबा, खानदान के गरम मुंह में कऽ दियौ। हे गाय फजल से नहि हेतनि बेटा की फोन करथुन। एना सुना सब ने। मिलके फैसला करू। सुना। हमरा जायमे नहि यऽ, हम हमरा सुना जाय ने, एगो बात अगर कहै छियौ। इंसान छथिन तऽ सीधा चलि जाथिन ए, आ नहि अगर जे छै से छुछुन्नर छथिन जेना छु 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 हमर तब रहथिन। बाप भाय नहि करै छै, तू करै की छी। खाय लए नहि बोललखिन? अरे खाय पिए लए बच्चा छोड़ दे, खसा एना छोड़। कुछ भी भेल छै दुनू के, बुझली? अहाँ कुछ भी भेल। आब देखी, हमर सैं जते कमा के दै छै सब तरकारी हमरा बेटा हम के लेबै। खैली तऽ रहबे आ ओकर बाद जे एकर निठल्ला सैं छौ देखै जो ने- छौ, जो ने दुनू देखै सबके केना तीनू के रहै भीख छै, नहि जो मांगबी रोड पर खेर कथी लए। अच्छा। और हमरा आर कतऽ से जाइ छियै, हमर सैं के बजबै छियै, आबै कतऽ से छै कतऽ जेबै? तऽ खुट्टा गाड़ि देबै। अरे तू टेंशन अच्छा एना सुन। एना सुन। चानी एना ठोक देबै, चानी। एना हाँ। एना चानी यहाँ यहाँ- एना यहाँ ना। अखनी हमरा सैं पर घर चलै छै आ तोर दामाद पर, आ जब हमरा आरके ओतऽ चलि जेबै ने, नैहरामे रहबै ने, तब ई सब भीख मांगे के अथी पर आबि जेतै, सुनी बुझली? तू कहली हमर साँप घर चलै छै जियाजी पर। हाँ। आ तैयो तू डर के भागै छी अरे किया? भागै नहि छियै डरि करे, ई सब के औकात बुझबै छियै। जखनी पैसा नहि मिलतै ने तब देखिए केना फोन करै सही छै। गप कहै से छी। ठीक, तू जे जानवर बुझै वाला छै कथी जे छै से तू चल करि रहल चल छी। ए चल। भागऽ की हम? भागऽ कथी? अखनी तू बौआ ले, जीत गेली। ले झोरा। हमर सैं के आवाज देली कल्ला पर चढ़ि के मसाला अच्छा। पिसबऽ, उ मौगी के छाती पर बाती अरे चल, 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 पकड़, पकड़। हे, खाय लए। आब देखिए भागै छी हम। खाय लए। हे, चल, हमर बाती गाड़ि देबो छाती पर। हमर घर चलै छै कि जो ने, हिनकर जो ने, घर जो ने। चलै छै? अच्छा, देख देखैत रहू। ए, आब भागऽ की?